नेपाल सहित दक्षिण एशियाली देश सबके नेता सबके जे देखबै तऽ राजनीतिसँ जेना ओसब दूर नहि रहऽ चाहै छथिन। ओसब एक बेर राजनीतिमे प्रवेश करै छथिन तऽ ओ जे पदके जे लोलुपता रहै छनि, पदके जे लोभ रहै छै, आजीवन हुनका सबमे रहै छै। नेपालमे मात्र नहि कि दक्षिण एशियाली जेना भारतके बात कयल जाय, बांग्लादेश, पाकिस्तान सहितक देशके जे बात करबै तऽ ओतुका नेता सब राजनीतिके नौकरी जकाँ लै छथिन, नहि कि सेवा जकाँ। ओ सब एक बेर पद पर पहुँचलाके बादमे ई सोचै छथिन जे आजीवन हमसब एहि पद पर बनल रही। मुदा बेलायतमे जे देखबै, बेलायतमे एकटा परिपाटी छै, जे व्यक्ति प्रधानमंत्री बनि जाइ छथिन ओहिके बादमे ओ सब धीरे धीरे राजनीतिसँ कतियाए लगै छथिन। बेलायतक एक दू गोटे नेता के बात छोड़ि देल जाय तऽ अधिकांश नेता राजनीति के सेवा के रूप में तऽ लेबे करै छथिन, संग संगे प्रधानमंत्री बनला के बाद में आ प्रधानमंत्री पद से पद मुक्त भेला के बाद में फेर से राजनीति दिस घुरनाइ में ओ सब अरुचि रखै छथिन। जकर पछिला उदाहरण बेलायतक पूर्व प्रधानमंत्री ऋषि सुनक छथि। ऋषि सुनक पछिला हफ्ता एकटा बैंक में नौकरी शुरू केने छथिन। ओ ऋषि सुनक जखन बैंक में नौकरी शुरू केलखिन, ई विश्व भरि के लेल एकटा बड़का समाचार बनलै। ऋषि सुनक गोल्ड सैक्स नाम के एकटा बैंक में एकटा सलाहकार पद में, वरिष्ठ सलाहकार पद में नौकरी शुरू केने छथिन। ओना एहिसँ पहिनहु जखन ओ राजनीति में प्रवेश केलखिन, ओहिसँ पहिनहु ऋषि सुनक बैंक में कार्यरत रहथिन। मुदा प्रधानमंत्री बनला के बाद में ओ 2024 में प्रधानमंत्री पद से राजीनामा देलखिन। ओहि के बाद में ओ राजनीति से धीरे धीरे कतिया रहल छथिन, या कही राजनीति से दूर पहुंच चुकल छथिन। ऋषि सुनक भारतीय मूल के छथिन। ओ जखन बैंक में नौकरी शुरू केलखिन तऽ स्वाभाविक छै जे हुनका तलब सेहो भेटतनि। मुदा तलब के विषय में स्पष्ट जानकारी नहि रहितो ओहि बैंक से आबऽ वाला जे तलब छै, हुनके जे चैरिटी छनि, प्रत्येक महीना हुनके चैरिटी के खाता में पठाओल जेतै। अर्थात ऋषि सुनक ओ तलब नहि लेथिन, ओ अपन चैरिटी के प्रदान करथिन। एहने उदाहरण छै टोनी ब्लेयर। सन 2016 में टोनी ब्लेयर एकटा गैर नाफामूलक संस्था के स्थापना केलखिन, जे संस्था ग्लोबल चेंज के विषय में विश्व के 45 से बेसी देश में काज कर रहल छै। ओहि संस्था में 900 से बेसी कर्मचारी कार्यरत छै। टोनी ब्लेयर सेहो प्रधानमंत्री पद से मुक्त भेला के बाद में ओहो राजनीति में नहीं लागत चाहलखिन। ओहो अपन निजी काम में, या कही विश्व के बहुतो देश में अखन जे देखबै ग्लोबल चेंज जे छै से एकटा बड़का समस्या के रूप में छै विश्व भरि में, ओहि दिशा में काज करऽ के नियार केलखिन। एक किस्म से कही ओ सेवा भाव से एकटा गैर नाफामूलक संस्था के स्थापना कऽ कऽ विश्व के 45 से बेसी देश में काज कर रहल छथिन। अहिना दोसर नाम छै डेविड कैमरून। डेविड कैमरून सन 2010 से लऽ कऽ सन 2016 धरि बेलायतक प्रधानमंत्री पद पर रहि कऽ काज केलखिन। मुदा बाद में जाकऽ जखन ओ प्रधानमंत्री पद से मुक्त भेलखिन, ओहिके बाद में ओ एकटा कानून के फॉर्म में काज कर रहल छथिन। कानून के फॉर्म में ओ काज तऽ कहि रहल छथिन, संग संगे डेविड कैमरून वएह पूर्व प्रधानमंत्री छथिन जखन ऋषि सुनक प्रधानमंत्री बनलखिन तऽ ओ ओहि समय में विदेश मंत्री भऽ कऽ सेहो काज केलखिन। आम रूपसँ देखल जाय तऽ, सामान्य रूपसँ जे देखल जाय तऽ विश्व के बहुतो देश में प्रधानमंत्री भेल व्यक्ति ओहिसँ नीचा के पद में रहि कऽ काज नहि करै छै। मुदा बेलायत में किछु एहनो प्रधानमंत्री सब भेल छथिन जे प्रधानमंत्री भेला के बादो में ओहिसँ निचला मंत्रालय लऽ कऽ सेहो काज केने छथिन, जाहिमे सँ डेविड कैमरून सेहो छथिन। ऋषि सुनक प्रधानमंत्री रहैत काल में ओ हुनकर विदेश मंत्री के रूप में काज सेहो केलखिन। बेलायत में एहन बहुतो प्रधानमंत्री सब छथिन जे प्रधानमंत्री पद से मुक्त भेला के बाद में राजनीति से हुनका सबके मोह भंग भेल छै या कही राजनीति से ओ सब दूर भऽ चुकल छथिन। एकर एकटा कारण इहो छै जे बेलायत में प्रधानमंत्री पद से मुक्त भेलाक बाद ओहि व्यक्ति के लेल निश्चित कोनो भूमिका नहि टोकल छै। जेना ऋषि सुनक के बात करबै तो ओ अखनो कंजर्वेटिव पार्टी से बेलायत में सांसद छथिन, मुदा अखन आबि कऽ ओ राजनीति में कनि कम आ अपन निजी काम में बेसी व्यस्त नजर आबि रहल छथिन। आ एहि हिसाब से जे देखल जाय तऽ बेलायत में जे राजनीति करै छथिन जे नेता सब ओहिके सेवा भाव से लै छथिन। ओना नेपाल के या दक्षिण एशिया के जे बात करबै तऽ ओहिसँ ठीक विपरीत परिस्थिति छै। जेना नेपाली कांग्रेस के सभापति शेर बहादुर देउबा के जे बात कयल जाय तऽ ओ 79 वर्ष के भऽ चुकल छथिन, 5 बेर देश के प्रधानोमंत्री भऽ चुकल छथिन आ 6ठम बेर प्रधानमंत्री बनऽ के होड़ में छथिन। किछु दिन पहिने चितवन में तऽ ओ राजनीति से संन्यास लेब सेहो घोषणा कऽ चुकल छलखिन, मुदा जखन केंद्रीय समिति बैठक में हुनकर राजनीति से संन्यास के लऽ कऽ जे प्रश्न उठाओल गेलै हुनके महामंत्री सब द्वारा, तऽ ओ एहि बात से कन्नी काटि लेलखिन, अर्थात ओ अखनो राजनीति से विराम लेबऽ से लेबऽ के विचार नहि कऽ रहल छथिन। संगे अखन के प्रधानमंत्री के पी शर्मा ओली सेहो उमेर से वृद्ध भऽ चुकल छथिन, मुदा ओ अपना आपके कहै छथिन जे 20-30 वर्ष रुकू तखन जाकऽ हम वृद्ध हैब, अर्थात ओहो राजनीति से अखन दूर नहि होबऽ चाहै छथिन। एहने स्थिति माओवादी केंद्र के अध्यक्ष पुष्प कमल दाहाल प्रचंड के सेहो छै। ओ सब तऽ एना छै जे पार्टी के नेतृत्व धरि पुस्तांतरण करऽ नहि चाहि रहल छथिन, अर्थात नेपाल आ दक्षिण एशिया के परिदृश्य के देखल जाय तऽ बेलायतक ई राजनीतिज्ञ सबसँ शिक्षा लेबाक चाही जे ओ सब राज्य के जे मुद्रा कोष, राज्य के जे कोष होइ छै ओहि पर व्यवहार नहि बढ़बऽ चाहै छथिन। ओहू हिसाबसँ ओ सब राजनीतिसँ अपना आपके प्रधानमंत्री पदसँ मुक्त भेला के बादमे दूर राखऽ चाहै छथिन। मुदा नेपालक राजनीति कर्मी सबके, नेता सबके जे बात कयल जाय तऽ ओ सब अनावश्यक राज्य पर व्यवहार बढ़बैत जा रहल छथिन। एहि हिसाबसँ देखी तऽ की बेलायती राजनीतिज्ञ सबसँ नेपाली राजनीतिज्ञ सबके पाठ नहि सिखबाक चाही?